कहै छी आब मोन चंगा लगैया ने? यौ, मोन चंगा की, एकदम फ्रेश मूड लागैया। जहिया से अहाँके बेटी रहै, हमरा माथा के बोझ बनल रहे। आइले भेज देलियै, आब तऽ मोन खनन लगैया। हँ, पहिले मोन से ने? किया नहि खनन रहता? आब तऽ जे छै से कते नीक खाना बनबै छी आ भरि थारी खाइ छी आ भरि गोर थारी सुतै छी। हँ, तऽ जे अहाँके सपना छलै ओ पूरा भऽ गेल। हँ, पहिले तऽ खायल अन्न पचऽ नहि दै छलै अहाँके बेटी, आ नहि सुतऽ दै छलै। आब पहुँचे है ने? हँ यौ, किया नहि पचऽ? आब हंसी खुशी तऽ छी तऽ ने? आब तऽ गैसो नहि बनैया। पहिले हर समय हमरा गैस बनले रहै छलै, पेट फुलले रहै छलै। हँ, आब ठीक है ने? हँ यौ, किया नहि ठीक रहत? हँ, आब मोन तऽ बुझाइया चंगा। आओर सुनू हमर बात। हँ, कहू। बेटी के अहाँ जे छै से आब एते जल्दी बिदागरी करै लए नहि जेबै। जहिया हम कहम, साल भरि के बाद कहम जाय ला, तभी जाम। आ ई नहि होइ जे लट सना चुपे चाप जेबै आ उठा कऽ लऽ नहि, अहाँ जे कहबै से हेतै होतै। हँ। बिल्कुल। हँ। अहाँ एतनी जे कहबै से हेतै आब। वएह हेबे करतै। हँ। वएह देखियौ या। है, की भेलौ? फेर कपार के बोझ हमरा आबि गेलै। हम की भेलौ? आब हमर फेर गैस से पेट फुलले जेतै। पूछो है, की भेलै दस तोरी की के? हम पुछबै अहाँके? अहाँ दलकी बेटी या, पुछियो हमे की पुछबै? की भेलौ? तू बजबे की तहन ने? एकरा नहि ससुराल में बास हेतै। दू कनी चुप तऽ सही। भाई, हमे की चुप रहबै? कनी सुनऽ तऽ दिअ। सब दिना जे छै से उपल्ला जे छै से राज घुमलक हन अंगने अंगने अंगने, बड़ा अंगनी घुमनी हे, बनले। बड़ा बेशरम बुझै छै, कनी चुप तऽ सही। कथी हम बेशरम यौ? अहाँके बेटी छै, अहाँ चुप करू। हम कथी घिनौनिया के चुप करू? बौआ। बाप रे बाप। की भेलौ? आब हमरा फेर खायल अन्न पचत नहि दे। की नहि आब भेलौ? कहबे नींद तहन हमरा ने। हरकैत हो जे नहि सुतऽ देत भरि नींद। ओ बाबू। तू पागल भऽ जाबे। की भेलौ, कह तऽ सही। की कहत? ओ हकरत फकरत एल हन कि हम ससुराल में नहि रहबै, हम एतै रहबै। मर्दाबा पहिले बेटी के समझाई के जैते। सुनू तऽ सही, ओकरा की भेलै, सुनू तऽ की सही। हमें सुबह हम एतऽ नहि रह देबै। काय काय भरि दिन करै? झूठे के ई जैते दाबे। ये हाथ के कने हते जे गेल हत रास्ता में, कोन एते दाइ गे, हम जाइ छियो आ तू काल्हि भिनसरे भाग के चलि अइहे। सबटा ई मर्दाबा के किरदानी। पहिले अहाँ सुनबै। हमे की सने सब एही मर्दाबा के किरदानी छै। हम की हम खेल बुझै छियै? बाप रो बौआ। बाप। की भेलौ? बाबू, कुछ नहीं बोले हमर। ठीक है, कहै छै जे सतेली जब बेटी रहे, सौतीन के बेटी, ओहि घर में बेटी के बियाह नहि करी। बियाह कऽ के पछताइ छी। सौतीन के सौतीन मरमा बोले आ जन्मा के हमरा कपार पर दऽ के गेलै। ले, लऽ चुप जेतै कनि, हमरा कनि चुप बा। की चुप रहबै? मुलो जेतै रहा से ने? हैं, ई सौतीन के बेटी हमरा बौआ, कते की दुख भेलौ? दैया। चुप कह, बाप रो बौआ, एना बाप। बजतै। हमर हमर सास कहलकै कि हाँ। तोहर बाप 5 गो बकरी गचल रे, जब तक बकरी लऽ के नहीं अभी। हाँ रे मर्दावा, अब 5 गो बकरी दही। कहियो एकर सास कतौ घरारी लिख देला तऽ लिख दही, लिख दही सौतीन के बेटी के लिख दही। आ हमर जे बेटा छै, हमर बेटा अखन 1 महीना के बात बेटा अहाँ सुनबे पहिले। हैं, ओ बढ़ते बढ़ते जा हमर बेटा जुआन होता, सब घर घरारी लिख दे छौड़िया के। तोरा नहीं देबै, सुनू तऽ सही। की अहाँ नहीं देबै? अहाँके कोनो हम चकलस हो छै? आइयो अखनी अहाँ ससुराल गेलियै लऽ कऽ बेटी पीठे पर आयल, एकर मतलब की? कन फुसकी के नहि कन फुसकी? ए, किछु नहि केलियै, हम बुझबै तऽ सही, रुकू की तऽ हाँ सही। हम की रुकबै यौ? हम सब बात अहाँके बुझै छी। की, आब सुनबै बात नहीं है झूठे के। सौतीन मरले, एकरो लऽ जेतै मचर कऽ से ने। मारबो केलकौ है? हाँ, दुनू माय बेटा मिल कऽ हमर सास नाकी है, सुनू, ई नाकी पनाकी जे छै से लारे या अहाँ जे छै पतिये नहि जाइ छै, सब झूठे बात छै। एकर साउस बड नीक छै। हमरा से जे फोन पर बात भेल रहे, कहलकै ये समधिनी, अहाँके जे सतेली बेटी है, सौतीन के बेटी, ओ हमर पुतहु नहि छै, हम बेटी नहि तऽ मानबै बेटी नहि। ई की बात छौड़िया? है, कनी बात समझे के कोशिश आ करू। की हम समझब? बुझलियै, बोलै छै आ तखन अहाँके कनिको या ओ टिटना लोर हम नहि बुझै छी। बजै के लेल पहिले सुनबै तऽ की सही। हम सुनबै? अहाँ सुनू, ओ मलार गाबै छै से। बाबू। हाँ। कहियो हमे झूठ बाजै चलिया तोरा ना, घर में? कहियो नहि झूठ बाजै छलै। पलाकी जिंदगी मे देलियै। नहि, कते नहि। दाहो ना रानी छै, कते धोयल माजल छै। हमरा गंगा जी के धोयल माजल बेटी यऽ, एकदम सच्चा यऽ, साती एकदम सत्य सावित्री बेटी यऽ। ई मौगी केना दुन करै छै, कहै छै कि केना मने छै? सुनबो है नहि ठीक करै तऽ कहै छी मर्दाबा, बाते नहि समझ रहल छी अहाँ। हम की कहू? छै। बाज बुआ, बाज। हाँ, आर की कहलकौ? वएह 5 गो बकरी खातिर बाबू मरलक। है, मारलक तऽ कतऽ टूटि गेलै हमरा लग तऽ कते नीक टन टन आयल। चोट लगलो है बुआ? देखियौ। देखै छौ कि हे, लगले है चोट। हाँ, कतऽ चोट लगले हन? ओहिना आबै छै तऽ अखन धूला धुक्कर के छै। के गर्दा लागि गेलै हन, झूठे के कहै छै छोड़िया। हे मारने छी, देखियो ने कनी। चुपचाप कहियो चल जाय ला, हमरा माथा नहीं खराब करू। बाबू पीठ पे धक्को त मारने छै। कतऽ बज्जर खसल छै? पूरा फूटल छै, बन्द। कहाँ बज्जर खसल छै? ठीक है तऽ पिट्ठी छै। ये हम माय छी कि की छी ये? है हम कहले माय, हम अपने बेटा के माय छी, ओ छोड़िया के माय बनो छुतहर नहीं। बाबू आइ हमर अपन माय सौतीन जे छै से गल लऽ कऽ लेत ओकरा मचैर कऽ से नहि। आइ हमर माय। इहो तऽ बेटी है। हमर कथी के बेटी रहत? ओ सौतीन के बेटी छी। प्रेम से समझाबै छी, समझ लिअ कनी। हम की समझब? अहाँ की कहलियै बियाह दिन में जे आइ बियाह कऽ के चलू, अहाँके दुरागमन होइत होइत हम जे छै से अपना बेटी के बियाह कऽ देबै, अहाँ लग कहियो नहि आयत। केलियै? सौतीन के बेटी तऽ बार बार भाइ केलियै नहि? अहाँके कहलियै से केलहुँ कि तऽ नहि हम? कैलो, हमरा साथ बियाह कैलो। नहि, अहाँ लेकिन तऽ नहि दुरागमन- केलहुँ, हम अपन बेटी के भेज देलहुँ तऽ ने। बेटी के भेज देलियै तऽ फेर केला सौतीन के बेटी आबैया? अहीं केला बजार खसनी आबैया? ओकरो तऽ घर छै। ओकर घर कतऽ सहिले? हमरा बेटा के घर छी। और तब हमरा माय के सौतीन गेलै जतऽ सारा पर गेलै, ओहि मरघटिया में गेलै ओ सौतीन। लऽ जाओ अपना बेटी के। बाप रो गे सौतीन के बेटी, तू एते जे छै से टिठना लोर जे हमरा घर के भावन सब हरा संग कहै छौ ने हमरा छै मर्दाबा। जो जो पहिले, जब तू जाही सो गे जो, कहियो घुरि के नहीं हमरा देरी ये पर। ना किया करै छी? ओहो तऽ हमर बेटी है। अहाँके बेटी यऽ, हमर तऽ दुश्मन यऽ, हमर सौतीन के बेटी छै। जे अहाँके दुश्मन भऽ गेलो? हाँ, हमर कोई नहीं छै। सुन, जो नदी पोखर जत्ता मन होतो तत्ता चूरू भर पानि हेतै, ओही में नाक दरैर के डूब के रगड़ के मर जइहे, लेकिन हमरा दुहाई पर कहियो नहीं है। जो को हसनिया जो पहिले। जाइ छी, जाइ छी मैं। बाबू की कहियौ एते दिन बौआ? हम तोहर इज्जत बचा के रहलियै घर में। ई बुझबे नहि करै छै। है की बुझबै या? आ कनि जाइ बुझ- छियै। ना बुझू। आब नहि कहियो कि जे हमर बेटी गलती केलकै। सहिए माय कहलकै हम कोनो नदी पोखरि में डूबि के हाँ, मरि डूब के जेबै। मर जो, जाय नदी पोखरि में पानि नहीं हेतै, चूरुआ भर पानि हेतै ने, ओहिमे नाक दरैर नाक रगड़ रगड़ के मर जइहे। जो गाछ पर घुस, जो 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 भाग। तऽ एते है सुनू। अरे, की? एतऽ बैठू। अहाँ जे बेटी के पाठ लड़ै छियै एना ने जे मोन बढ़ेबै तऽ बेटी ससुराल एहन छै, बसत। सब बात अहाँके मानू, अगर हमरा बेटी के किछु चाहत नहि तऽ फेर हमरा से बुरा क्यों नहीं आयत, देख सुनू, लेबै। आइ अहाँके बेटी भाई कैले ओकरा प्यार से घर बैठा लेबै, काल्हि मोन बढ़ि जेतै फेर अयतै। एहन कोई आइ जे बात नहि बेटी छै। के भगा देलियै, फेर दोबारा बेटी ससुराल काहे बसतै। लए समाज में कहै छै कि चौथी माय नहि होबक चाही? सौतीन के किया अहाँ नहि बेटी के सन-सन। माय होइ छै, लेकिन सतबा अहाँ माय सनक नहि बाप होबक चाही। हँ, सतबा माय किया हेबै? एकर तऽ बाते नहि समझै छियै। बेटी के जते लाड़ प्यार देबै तते ससुराल नहि बसै छै। ओ कतऽ गेलै? दुख आर सुख एक दिना एनाही होइ छै जे एक दिना सुख होइ छै तऽ एक दिन दुख होइ छै। अखन ससुराल में बेटी दुख नहि काटत तऽ सुख दिन में जे छै से दुख। देखू, अगर हमरा बेटी के किछु भेल ने तऽ अहाँके हम छोड़ब नहि। जाइ छी हम आ रहू आ घर हाय, अकेले। जाउ ने। देख लेब अहाँके। कहै छै कि अघोरी डरेलकै थूक सँ, जे थूक दऽ देबै तऽ तोहर सबटा घर द्वार लीलाम हमर भऽ जेतै, से हमरा ई मुनसा थूक सब डराबऽ लगलै हन। जो ने बेटी लगन जो आ दुनिया जो, नहि तऽ बेटी चूरू पानि में रगड़ि कऽ नाक रगड़ि कऽ मरतै तऽ तूहो मरि जोग बिना हम सहिए के रहब। हैं, सब दिन अथी होइत रहतै। बाप रे बाप, आब हम भगेलहुँ तें नहि, नहि तऽ हमर ई माथाके बोझ बनल है, तऽ आब हमर माथा लगैया हल्लुक रहत। जाइ छी हम अपने भात एक टक बना लेबै आ भरि थारी खा लेबै माय बेटा। जो जो रे मनसा, ले ठेंगा के कुछो नहीं रह देबै, जो।